अरे जहिया सा मोरा शादी भेलै हो भाई, सुन ल सुन ल। अरे जहिया सा मोरा शादी भेलै, खाइ छी जरल भात, अरे खाइ छी जरल भात। शादी कऽ कऽ मरि गेलै बपटुरबा हमर बाप, शादी कऽ कऽ मरि गेलै बोंगक पोता हमर बाप। शादी करा के हमर बाप फंसा देलक, आय जान के जपाल दऽ देलक। अपने तऽ मरबा के मरि गेलै, टिंगा बिदोर फुलबरिया चलि गेलै, ओकरा की गेलै, ओकरा बाप के अलुआ गेलै कुछो। आय आ तऽ दुख भऽ रहल है हमरा। साला के बियाह कऽ कऽ लोक कहै सुख हेतै, आ सुख के बदला दुख भऽ रहल यऽ। देख, भात बनेलहुँ, भात जरि गेलै। आय दालि बनेने छलहुँ, आ से देखा दालि केहन भऽ गेलै। देख, देखै छह पानिके आ दालिके कोनो अथी नहि हइ, दालिके कतहु पता हे नहि, घोटरा भऽ गेलै। आ तरकारी बनेलहुँ से एक लोहिया तरकारी गिर पड़ल, आ छुछे हैया जरलहा भात लऽ कऽ हम विपत्तिमे पड़ल छी। आँय आब की करबै, इएहके खाय पड़तै, केनाहितो कऽ कऽ तऽ खाय पड़तै। आ हमर मौगी जे यऽ चमचिकनी, हर हमेशा एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर करिते रहैया। के बारे में बात करै छी की? आँय की बात भऽ रहल छै? अकेले किया बड़बड़ाइ छियै? आबि गेलहुँ। भात जरि देलियै यौ। जरि गेलै तऽ हम जरि देलियै? तऽ अहाँके ध्यान नहि छल गो से नीक से बनैती? ओए तऽ हमरा, हम मौगी छियै से हम बुझै छियै। अच्छा, 100 दिन मौगी तो बना के खाए तऽ बड़ नीक हबर हबर के खा लै छी, कोर बान्हि बान्हि के ठुस ठुस के खा लै छी, एक दिन नहि बना सकै छी? हँ, बात करैया। आब जरि गेलै तऽ की करियै आब? आँय? आ तऽ आउ। की कहै छी? अरे एतऽ आउ ने। की कहै छी, की कहै छी? आँय, एना किया घिचलहुँ अहाँ हमरा? एगो चीज देखबै छी, देख कहाँ खुशे भऽ जेबै। अरे कथी छी, की चीज देखबै छी? बाजार गेल छली तऽ लेलियै यऽ। बाजार गेल छली? हाँ। अरे कथी लऽ लेलियै फेर? फेर? हाँ। या या देखियौ। बुझ ई। हाँ, हमरा लग छलै, बाड़ी बेचने छलियै से मका छल 70,000 रुपया। ओहि के गढ़ा लेलियै यऽ। मरबै, बाड़ी वाला जे जमीन बेचने छली ताहि के 70,000 रुपया बचल छल, आ ओहि के ई गढ़ा लेली? हाँ, ई गढ़ा लेली। मंगलसूत्र भए गेलै, हार भए गेलै, बस बाकी रहलै तऽ झुमका, आ झुमका बना के ऑर्डर सेहो दऽ देलियै यऽ हम। मरबै। हाँ। झुमको के ऑर्डर दऽ देली? हाँ। मरबै। हाँ। एको बेर हमरा से पूछबो नहि केले। जो अहाँ से किया पूछू, जे हमर कर गहना से अहाँ के, आ जे अहाँ के धन संपत्ति उ हमर भऽ गेलै। चुप आइ गे। आँय? एक बार जे खेती बेच ले तऽ हैया ई ले ले। आँय, मंगलसूत्र आ बाड़ी बेच ले तऽ हैया ई ले ले। अब तू की बेचे ला तू चाहे छी? घेरारी बेच दिया? नहीं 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 नहीं, हमर सैया जी कमाए है ना, हमर सैया जी देते हुनका 40,000 रुपया, 15,000 एडवांस हम दऽ देलियै आ 40,000 और बचले है। मतलब 15,000 दऽ देलियै आ 40,000 बचि गेलौ? हाँ, आ तमे कहलकै हमरा काल्हि तक 20,000 पहुंचा देला, तकर बाद पूरा झुमका बनला के बाद फिर 20,000 देबै। दे तऽ पाइ कतऽ से एतै? अरे पाइ कतऽ से एतै? अहाँ छी तैयो हम चिंता करियै? हम कमाइ छी अखन, ठंडा के मौसम है, कनो नहि तो काम काज पर नहि जाइ छी। हमर घर वाला आ हम- जिंदाबाद। गे तोहर घर वाला कतऽ से जिंदाबाद रहतो? ओतऽ से। बुझा आइ गे, तऽ हम काम काज पर जाइ छी, अखन ठंडा में कोनो काम काज लागै है? हम से नहीं कुछो बुझी, हमरा झुमका लै के हा तऽ लै के हा। अहाँ 20,000 रुपया दू तऽ दू, काल्हि तऽ पहुंचा दे के छै दुकान पर। जो भाई। हाँ। आइ गे, बिना कोनो सोचले समझले, सोचली ने समझली, आइयो। सोचे जाके गौरव करला सोचे समझ पड़ता है, बेर विपत में काम नहीं लगता ई हैं। गे। जेना कहियो अहाँके टांग टूटि गेल तऽ हम भरना धक्का के इलाज करवायब ना? कहियो अहाँके गर्दन कटि गेल तऽ हम भरना धक्का के इलाज करवायब ना, टाका मरवायब ना? कहियो मान के चलू अहाँके आँखि फूटि गेल तऽ अपन एक हम दऽ देब? मतलब तू चाहे छी से के ई चीज भऽ जाए? देखू। नहीं। हम चाहे नहीं छी, लेकिन हाँ, न जाने के देखने है काल के दिन में हे की होते नहीं होते। भगवान। हैं, ओते माथा नहीं पीटू, पैसा लाओ ना। अगर नहीं, हाँ, हमरा ना कतऽ से एतै? नहीं है तो और सिंपल बात है। की? जाओ बम्मा वाली वाला। बम्मा वाली? हाँ। ओकरा ना की कर जाइए, ओकरा ना की कर जाइए? अरे वो ब्याज पर पैसा लगाबे है, हुनका से पैसा लगे आ 20,000 रुपया। ओ तऽ तोरा कहे के मतलब कि ओकरा से ब्याज पर पैसा उठा लिया? हाँ। आ तकर बाद हमरा झुमका आनि दिअ? हाँ बाबू, हमर बच्चा हमर सोना है, बुधियार है। जा जा, पैसा लगे आ, जा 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 जा, पैसा लगे आ। बहिनी, हम ओकर सैं छियै कि हरबा चरबा छियै? आँय, कोनो महत्व नहि देने यऽ। बाबू नुनू कऽ कऽ के चुचकारि के हमरा भेज देलकै, कर्जा उठा के लगाओ। कर्जा उठा उठा के तऽ देलियै, एते तक कि हमर बापके खेती बेच देलक, बाड़ी बेच देलक, आ जे कि हमर बाप नून रोटी खा खा के ओहिके जोगा के रखने छल, आ से देखा सबटा बेच देलकै। आब बापके आलुआ बेचतै? आँय, आब हमरा कहै कन कर्जा उठा के आनै लए। कर्जा उठा के कते हम कर्जा उठाउ? आँय, कोन नाटक करू आब, कोन नाटक करिए कर्जा वाला ने? लेकिन कनाहितो तऽ आनिए पड़तै। आब कहलकै हन तऽ बात तऽ ओकर माने पड़तै, नहि तऽ एनाहिते जिंदगी भरि हमरा जरलाहा भात खाइ पड़त। ये बमा वाली, बमा वाली। है, की बात है? किया हमरा परेशान केने छी? बमा वाली, अरे हम परेशान एहि दुआरे केने छी कि हम अहाँ लग एलहुँ हन काज से। कोन काज से यौ? काज से एलहुँ ने, बैसू ना तऽ कहै छी। बैठू बैठू बैठू। ऐसन कोन काज पड़ि गेल हमरा से यौ? कहलहुँ की बमा वाली, हमरा कन्याके धिया पुता होनहारी छै। हैं? 20,000 रुपैआ अहाँ दैतहुँ कर्जामे तऽ ठीक रहितै। अहाँके कनिया के बच्चा होना रही है? हाँ। आइयो अहाँके कनिया तऽ आइ तक हमरा नहि कहलक कहियो कि हमरा धिया पुता है। बुझियौ ताहिके मतलब कि ढंढोरा पिटने घुरतै गाँवमे? आँय, सबके कहने घुरतै से हमरा पेटमे बच्चा है, हमरा पेटमे बच्चा है। आइयो नहि केकरो कहतै तऽ पेटो से पता चले है। आँय, पेटो से पता चलतै? केना पता चलतै? अहाँ देखै लए गेलियै? आँय, देखै लए गेलियै? हर हमेशा हम अपना कनियाके सिखेने छलियै, कहलियै कतहु ई कलिया तऽ हर हमेशा तू चद्दरि ओढ़े के कनिया, ताहि दुआरे चद्दरि से झाँपल। यौ, एक महीना छुपा लेते, 2 महीना छुपा लेते, 3 महीना छुपा लेते, चौथा महीना में देखार भइए जाए। है, देखार भऽ जाइ है, देखार भऽ जाइ। अरे हम अहाँके हम की कहलहुँ, पैसाके मदद करू। अच्छा खैर छोड़ू, हमरा ई सब से बात से की लेना देना है? हाँ सही। हमरा कोनो मतलब नहीं है। देखू, हम पाई देब। लेकिन हम 10 रुपए सैकड़ा पर पाई लगावे छियै, समझलिए ना? हाँ। ओ तऽ ठीक छै, दसो रुपये देबै तऽ दिअ हमरा। आ एक बात और कान खोल के सुन लिया। की? सबके हम महीना पर लै छियै, लेकिन अहाँ के रोज पैसा हम लेबे ला आएब। मर भाई, रोज कथी के ये? आँय? कथी के? आँय, ये अहाँ- महीने महीने नहि अहाँ लेबै पैसा? हाँ, याद हम आदमी देख के काज करे छियै। हमर घर वाला कहले है कि जकर कैरेक्टर खराब रहतो ओकरा से तू रोज पैसा ली। अहाँके के ई बात कहलक? नीक रहे ओकरा हमर- से महीना में पैसा लै। हमर क्रेडिट खराब है से बात के कहलक? कहू तऽ, हम खराब आदमी छियै तऽ के कहलक ई बात? आँय, गाँवके लोक सब कहलक? अहाँ तऽ एक नंबर के बंदर छी। बन्दर छी? हाँ। मरबै, अरे हम बन्दर छियै ये? एक नंबर के सब खेला छी, खेलाड़ छी अहाँ। है है है। है है, कथी? केकरो बात पर अहाँ उड़ि जाइ छी। अरे अहाँके नजरमे हम नीक छी ने ये? आँय, नीक छी ने? पाइ दिअ हमरा, जा। हमरा नजर में तऽ एकदम बिलाड़ के तरह बिलाड़ है। लगै छी। बिलाड़ के तरह लागै छी? तऽ हम एहन खराब ये? पता चल गेल ना अहाँके? हाँ। हम रोज पाइ ला आयब। अरे हफ्ता में आयब। हफ्ता सप्ताह हम नहीं जाने छी, हमरा रोज चाही। हाँ, लाउ लाउ ने, 20,000 लाउ। ठीक है, आब। और जरूरी पड़तै तऽ हम कहब अहाँके। बुझियौ, एक नंबर के मौगी अथी है कन। आँय, बुझल तऽ कुछ कहलिए हमरा बारे में? नहीं नहीं, कुछ नहीं कहलहुँ। हाँ, लिअ। ना पूरल है? पूरे 20,000 है। हम केकरो घट्टी पैसा नहीं दै छियै, 10 20 बढ़ाइए के दे देलहुँ। हाँ ये अहाँ बड़का दाता छियै, बड़का दाता छियै। अहाँके की बुझाइए? बात हम करै एते छी। बुड़बक छियै? चलै छी, हम चलै छी। ठीक है, जाओ। पुष्पा जुलूस वाला भैया बोल रहे हैं। हाँ मैडम, बोलिए। कहे क्या? जी बोलिए। झुमका बन गया? झुमका तो बन गया मैडम आपका। अच्छा, बन गया। मेरा फोफी देवी नाम है। हाँ हाँ, बन तो गया, लेकिन आप पेमेंट नहीं किए हैं पूरा। अच्छा, हो जाएगा, पेमेंट हो जाएगा, चिंता काहे करते हैं? हम कहे क्या, झुमका लेकर सुनिए ना। हाँ। 15,000 ही पेमेंट किया आपको। हाँ, 40,000 हाँ। रुपया टोटल देना पड़ेगा आपको। मुझे पता है, मैंने ही जमा किया था 15,000 रुपया, ठीक है ना? हाँ। तो एक काम करिए ना, जी, आप बोलिए। झुमका लेकर मेरे घर आइए ना, यहीं पर पेमेंट कर देंगे हम। अच्छा, यहीं पे? हाँ, अपने घर पे ही, ठीक है? अच्छा, ठीक है, ठीक है। अभी आइए, क्योंकि मेरी ठीक है, पति ठीक को भी दिखाना है ना। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है, रखे। ठीक है, रखिए। जल्दी आइएगा भैया। ठीक है। तोरी बहिनी, पाइ भेलौ नहि आ तू पहिले फोन कऽ देली ज्वेलर्स वाला के। हाँ। बुझा। हाँ, तऽ ओहिमे पाइ कोन बात कतऽ से है? भेलै? अहाँ लग गेल छली तेना कऽ। कहाँ भेलै? कहाँ भेलै? ना। कहि दै छी, नहि भेलै ना? हे, खाना बना के देब खाइ ला, मुँह में घा कऽ देब, लकवा धरा देब, टुनकी वाला दऽ देब, पाँच पकवान कऽ के खाइ ला। गै। कोरी फुटौना लकवा गै। धरा, तोहर बाप मरि जा, तोहर दादा मरि जाओ, तोहर सब कोई पूरा खानदान उकट जाओ, तोरा मुँह में पिलुआ फट जाओ। कथी के नाक में भेम घुस जाओ। हाँ। तोरा दांत में कीड़ा फट गई। जाओ। हैं, कुत्ता कहीं के नहीं तर एक गई। नंबर के हमरा से कुत्ता है। बुझा, हैं? हम कथी कहै? कुत्ता। हे अइहे रात में हमरा लग में, अइहे लख में धरा देबो हम, रात में हमरा लग में। बुझा। अइहे कोर फुट्टा कहीं के अरे नहीं बहिनी, पहिले तर। बात कोना बुझली तू? कथी बात बुझू हम? कथी? तू जे धाय धाय के हमरा गारि दे लगली, आना ढकले लगली, से कोनो बात बुझला? कथी बुझी रे, कथी बुझे? एहन से के लोग से कहता है बिना काम के से कोनो मतलब के से नहीं छै। आँय? जे कोन हम खाली नाम के से छै, तू कोनो कर कर्म के नहीं छै। जे कोन कर एगो कोनो काम कर, कोनो काम जो करने पैसा छी। पैसा कहली तऽ पैसा लऽ लिया। आँय? अरे तऽ उएह तऽ बात कहै छियै, पैसा भेलै। भेलै? हाँ। हो पैसा भेलै। बात अहूँ केहन मजाक करने छी, बुझा हमरा मुँह से गैर गैर सुनै ला अहाँके कान तरसैत रहै। हम बिसरि जाइ छी। बात कोना बुझैत राय हाइला ने आब चट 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 हमरा 10टा गारि दऽ दे। तऽ सीधा मुँह से कहि देती पैसा भऽ गेल तऽ नहि होतै? मुँह से कहि तऽ नहि भेलै, नहि भेलै, नहि भेलै। पहिले फोन कऽ देली जेलास वाला के, अगर जे पाइ नहि रहितै तब फेर घुमि के जैतै कि नहि? कोयला जेतै घुमि कऽ, अहाँके बनकी धऽ दितियै। बुझा। झाड़ू पोछा लगबितियै दोकान में जाकऽ। हाँ। तोर से छियौ। तऽ कथी भेलै? तऽ कथी भऽ गेलै? कोन बड़का प्रधानमंत्री छै अहाँके बनकी नहि दऽ सकै छियै? हाँ, मुँह बंद करू, मक्खी घुसि जायत। कते है? 20,000। 20,000? हाँ। लेकिन लगतै 40,000। तऽ 20,000 हम लेलियै ओकरा से। कहिया लेली 20,000? 40,000 लेके चाही ना। ओ केना केना के लऽ के एलियै से हमर आत्मा जानैया। अहाँ तऽ मूर्ख छी, कुछो बुझो नहीं आबै है, कुछो समझा नहीं ये आबै। ई पाइ केना सदेबी से सोचलियै एको बेर? केना अहाँ कमा कऽ सधेबै? हाँ? बस तेहन भऽ गेल कल हम रोज के रोज आब हम पैसा ले लाबी। अरे रोज आबो चाहे कहियो आबे, हमरा वैसा के अहाँ छी ना। ई झुमका वाला के फोन केले अखन तक नहीं एले, लकाइ तब ना नाइस ना हम तेहन झुमका लेती झुमका। हाय हाय। गोपी देवी जी है। जोरस वाले भैया प्रणाम। जी, प्रणाम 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 प्रणाम। प्रणाम। कुर्सी लऽ आओ ना। कोई बात नहीं, कोई बात नहीं। लऽ आइए आइए ना, यही है मेरा आंगन। हाँ कोई बात नहीं, बहुत अच्छा है। अच्छा है ना? कष्ट मत कीजिए, छोड़े उड़ाने दीजिए। लो ना, बैठिए। झुमका लेकर आए हैं? हाँ, आ गया आपका। दीजिए ना। अब पेमेंट भी आपका कुछ बाकी था। हाँ है। ठीक ठीक। 40,000 पेमेंट बाकी था। हाँ 40 उसमें से हम बाकी। 20,000 दे रहे हैं, आप मुझको झुमका दीजिए और कल परसों का टाइम लेते हैं। पक्का? परसों हम आपको 20,000 दे देंगे पक्का। अपने पति के सर के कसम खाते हैं, ये मर जाएगा अगर हम नहीं देंगे पैसा तो। अरे बाप रे, कैसे बात? हाँ इसीलिए तो जरूरी है। मोगी। हाँ। गई तू की कहै छी ओकरा? कुछ नहीं। आ परसों कतऽ से 20,000 रुपया आनबै? वो घरारी बैंक में धका। तोरे भाई? हाँ। पपी जाइए, काम है कोई और झुमका मुझे। दीजिए। ठीक है ठीक, ये लीजिए। है ना? ठीक। ठीक है, धन्यवाद, बहुत ठीक बहुत है। धन्यवाद। ठीक है, चलते हैं। ठीक है। अब मामा गई दैया के दैया सोना के झुमका। मेरा झुमका उठा के लाया यार वे, जो गिरा था बरेली के बाजार में, मैं तो ठुमका लगा के शर्मा गई। दैया के दैया, आय हाय। गे मगी। आँय? गे कर्जा वाला रुपया लऽ लऽ के छमरे बदाम गैर ताके पर केने रह। हाँ। केने रह। हाँ। कहै नहि है कान। हाँ। आमदनी अठन्नी आ खर्चा रुपया करबैत रहतू। अच्छा कोई बात नहीं, आब हम तैयारी करै छी जमीन बैंक में रखे के। बाय बाय। केहन लगे झुमका हमरा पर? तोरे बहिनी बुझहक एते चीज लेलकै तऽ नहि मन भरलै, आब ओ घेरारियो बेचे पर तैयार भऽ गेलै। जा रहल छी चूना लाला तब पाइ लाबे ला, आइ एक सप्ताह भऽ गेलै है। हमर घरवाला ठीके कहलकै, जकर करियर ठीक नहीं रहे तकरा तू पाइ नहीं देलकर, आ उ जकरा से पाइ लै है उ पाइ ओकरा देवे के नाम नहीं लेत रहे। आय बुझक त हमरे पाइ आ हमरे दौड़ दौड़ के जाय पड़े है ओकरा पास पैसा लाबे ला, ई सब होय के चाही। आय जा रहल छी, पैसा नहीं देते ना तब हम बतेबै। ई बहिनी सूत्र के मुताबिक पता चललै कि बमा फुरबानी एम्हरे आबि रहल है, पैसा ले आय। आ पैसा है नहीं तो हम कतऽ से देबै? कहाँ गेलै ये? ये? हाँ। तोरी बहिनी गे कथी? मौगी, गे बे चश्मा तश्मा खोल। घड़ी के सुई देखे छलियै कतऽ हरा गेलै? एम्हर जा। कथी एम्हर आ। यौ, कथी रहा हाल बफाइ लेलियै? भाई तू चश्मा पहिर के चमचिकनी मौगी जकाँ रहना हरा हाँ, हमेशा। तऽ कथी करतै तऽ? तोरा पता छौ की? सूत्रों के मुताबिक पता चलले हाँ। कि बमापुर वाली एम्हरे आबि रहल हो अपने अंगना दिस। तो कथी भेलै तऽ? गे उ आई ब्याज के पैसा ले आबे है। तऽ दऽ देबै निकालि के ना ब्याज के पैसा। बाप के अलुआ कतऽ से देबै हम पाइ? आँय? कतऽ से देबै गे? है एकोटा रुपैआ? तऽ हमरा की कहै छी, तऽ हम किया नुकाउ, तऽ अहाँ नुकाउ। सुन सुन सुन, सुन ना सुन ना, एतै तऽ फेर बाप रे उ तऽ तेरह दासा कऽ देतौ मौगी तेहन है। तऽ अहाँके कहके मतलब की? कहै के मतलब की कहै छै, चौकी तर में नुका रह। चौकी तर में? हाँ, नुकायल रहबही ना तऽ एतै अंगना तऽ देखतै ककरो कोइ अहाँ नहि। नुका जाउ, अहाँके नहा जाय पूछत, हम कहबै भागि गेलै मौगी, हेर गेलै। मरबै। अच्छा घुसू न तऽ घुसू न। गे मौगी। मरबै मरबै करते हरदम। के तू आन गई? आबै छियै। आ जा। की की काम कर पड़तै मनसा के चक्कर में, सब कुछ ने फुराइ के गदिया के दैया। चुनालाल, यो चुनालाल, बुझो ये तो भी नहीं है। चुनालाल, ये कनिया कत्तो है चुनालाल? क्या मौगी गे गुब्दी मारने रही है बाजी है मैं। गैस बन गेल हा। बाप रे, तऽ अखन तऽ पैसा नहीं, घरों में नहीं है। आँय? कत्तो चलि गेलै? बुझो पैसा ले ले है आ एक सप्ताह भ गेलै है। आँय, एको राति चाय खाय कि बम्मापुर वाली के ब्याज के पैसा देवे के आय? आँय, खाली हमरा मिल जाओ तब हम तेहन बेइज्जती करबै, तेहन बेइज्जती करबै कि नाना पुरका उकाड़ देबै सबटा। हम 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 छियै बम्मापुर वाली, जा रहल छियै आ फेर अयबै हम। गेल। गेल ये, जान छूटा गई में गई गई, जान टूट गेल तोर में ये। गए गए, सब तोरे कारण होई हो गई। कथी हमरा कारण होई क्या? आइ तू नहीं कहते हमरा ब्याज पर पैसा उठा के आने ला नहीं एना करे पड़ता। अच्छा। जा तू कहली त्या हमरा करे पड़े आई चौकी हाँ ने कमाई छी त तोर कर्जा ले पड़े। हां, फिर जा खाना बनबै ला। जा। बात करे। हां लो, राख दियो घड़ी के। नहीं, रतिया नहीं, काल्हि और खोलबै। चार गो चश्मा लटका के बैसू ना चूल्हा ना, जाओ बात करैया। बाप रे बाप, देखक तऽ आइ जे पकड़ा जैतियै तऽ बमापुर वाली तऽ आइ तऽ बेज्जत कऽ के बिना छोड़ते ने बेज्जत। जाइ छै चुनालाल ओतऽ पाइ लाबै ला, ब्याज वाला आबि गेल होतै, लेकिन आइ हम बक्से वाली नहि छी, आइ हम बकछबै नहि ओकरा। रिनिया महाजन के चलते मुँह झाँपि के चले पड़ैया आ फेर पता चललै कि बमापुर वाली आबि रहल छै। आइ कहाँ गेलहुँ ये गाय? ओइ चूड़ी सब छोड़। खाना बनबै छी, कथी कहै छै हरदम थोड़ प्राइवेट आबै छै। गए उहे बमापुर वाली फेर आबै है कहाँ? फेर आबै है? हाँ। कैला? अब उहे महाजन के पाइ ले ले, महाजन वाला पाइ ले गेला। गई तुझा के। जल्दी जल्दी नुका नुका। फेर नुका रही है? नुका ना। खाना गए कखन बनेबै? आ, छोड़ ना, खाना बादो में बनते ये ने या। गई गई तो ये मनसा हमरा जीतो नहीं आइ, आइ, आइ। दिए ने जा चेन तो हट। आ जा या। कतऽ जाइ छी फेर? चुप कर। सुखी तऽ सुन तऽ भैया, बेरी बेरी चुप। तोरा कारण सबटा भाई भऽ रहल यऽ। चुप। नहीं यौ, कर्जा उठा के तू पैसा के तू झुमका गढ़ैती नहीं, हमरा ई तंग करते बेरी बेरी आबैया ने तंग। ये चेरापट्टी वाली, बुझो आँच जर रहल है, कतऽ गेल है? यो चुनालाल, आँय, बुझो फिर तो घर दिसन ताका गेलै। बुझी हाय। बहने ही अपना सब अते ये नुकायल बेरी छी। बेरी घूम घूम के यो देख ने ली, डर भैया हमरा। या डर तऽ हमरो होइया। हम तो कुछ नहीं बाजब। हमरो घरों नहि में कुछ बाज। नहीं है, घरों में नहीं है। ई घर में देख लै छी। आँय, इहो घर में नहीं है। हम बिना मतलब के चिकड़ के जाइ छी। आँय, ओकरा कोनो फर्के नहि पड़ै है। की करू, हमरा किछु समझ नहि आबै है। जाइ छी, की करू? रुबै गेलै गे गेलै गे, छिकी नहि दै, छिकी नहि दै। कोन पाप कैली जे हम पाइ ए, देलियै? अरे किया एते बमकल जा रहल छी? ओहो, की बात? मरुआ बौआ, की हाल समाचार है? ठीक है। बेरी बेरी एकरा अंगना आबै छै, घुमि के चल जाइ, की काम छ की? यौ, की कहै छी बौआ, 20,000 रुपैआ देलियै चूना लाल के। आँय, आ सप्ते सप्ते ओकर टाइम है ब्याज वाला पाइ देवे के, आ से हम आबै छी अंगना में रहबे नहीं करे है कोई, दुनू प्राणी में से कोई नहीं रहै है। ये भौजी। आँय? अहाँ तऽ पैसा दऽ के फँसि गेली ओकरा चाल में। फंस गेलियै जाल में। हाँ मतलब अहाँ के कहे के मतलब की या अरे एते के पैसा कौड़ी लेलकै जे सरवा हाली देवे के नाम नहीं लै है और अहाँ के पैसा अगर मिल जायत तो सोचू अहाँ गंगे नहा लेब समझलियै ना जाउ घरे में होत अरे कोई आवे है ना तो उ सरवा चौकी तोर आर में डूबे के जाए है दुनू प्राणी जाओ बढ़िया से देखबै ओ, हाँ, नहीं तो नहीं ई मिले वाला बात कहियो है। पैसा कौड़ी अहाँ के जाओ अच्छा जाओ मगर बाबू अहाँ घर जाओ ठीक है पैसा हमरा उसले आवे है हम केना उसलबै से हम जानबै ओ त चूल्हा पजर रहल है आ सब्जी भी काटले है एके मतलब घरे में है ओ घर में है। ये देखियौ ने फेर एलै बमापुर वाली बुझहक अखन तऽ निकलल छलै फेर घुसि गेलै आँय। आब सोचलियै अपना सब निकलबै आ से देखियौ इएह अङ्गना चलि एलै आब की हेतै डूबै के रहू डूबै के ओ त ई बात है कतऽ गिरल छलै पंटकिया कतऽ कतऽ गिरल छलै हमरा जे तू दौड़ा दौड़ा के जे तू हमरा थका देले है से हमर गोर दुखा रहल है अखन तक बुझा जाहि मन से तू पाई लेली ताहि मन से तोरा पाई नहीं देल गेल हमर साइकिल किया मारै छियै है दूर जा केहन छी अहाँ देखै नै छियै से गोर घर वाला पैसा लेलक एको रति चिंता है आँय है अहाँके तऽ कहलहुँ महीनामे ब्याज अहाँके देब हाँ तऽ अखन एक महीना कहाँ महीना में बियाज महीना में बियाज महीना में बियाज है ई कोन चाची छै यही चला ई कोन चाची छै है हमर साइकिल मारै किया छियै आँय केहन छियै अहाँके पाइ पचा पाइ गेल लेलक अहाँके साय तऽ अहाँके साय के नहि मरत अहाँके मरत अहाँके गोरा खिएबै हे अहाँ झूठ तो पहले ही समझा देले छलियै कि हमरा पैसा रोज के रोज चाही रोज के रोज चाही पैसा हमरा ये मगी ये बच्चा ने गए कैले? आय, देखै छी आय, कथी देखै महाजन छी? वाली देखै छी केना कहै महाजन वाली जखन पाइ लाबे लगलियै अहाँके पाइ पचा लेब आय, पचा लेब ओ अरे हम एते पचा कुर्सी आय से हम ककरो पाइ अहाँ पचा बड्ड लेबै। तेज हम बड़ बुड़बक हम घूरी घूरी आके तक तक के चल जाइ छलियै आ घर पर कोई नजर नहीं आबै छलक उ तो भगवान भला करे मंगरुआ के जे हमरा रास्ता में कहलक कि ये उ जकर पाइ लै है तकर पाइ उ पचा लै है आँय तब रा हमरा पता चलल सार के बेटा ई केना कहि देलकै एकरा से नहि जानि आँय आँय नहीं तो हम एनते आइती एनते चल जाती रह हे, जे भेलै से भेलै छोड़ि दियौ ने महीना में ब्याज देथिन ने आ धीरे धीरे हम अथियो सधा देब मुँह अच्छा ठीक है दऽ दे ई कान में का सोना के पहरले है ई हार सोना के ई मंगलसूत्र कहावत नहीं है घर में खाए के उपाय नहीं है आ गहना से दे छाड़ ले है आय हमरा पाई दऽ दिअ नहीं तो हम सबटा अरे ई गहना तऽ दऽ देब नहि- ई नैहरा में देलकै नैहरा में हमर देलकै नैहरा में एकर देने है ठीक है नैहरा में देलकै ना तो जहिया हमर पाई मिल जेतै ना तहिया हे? छोड़ा ले देखि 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 देखै छियै ये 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 चढ़ गेल अहाँ सब पर कान में का खोलू हमर कान में किया कान में का खोलू किया दिया कान में का खोलू बड़ तेज बाप के कहै छलियै कहै छलियै गे कर्जा महाजन लऽ कऽ तू नहि गहना छमका आ छीन लेतौ तऽ लऽ लिअ बाप के अलुआ लिअ अब ले ना ई बमापुर वाली मैं गई सबटा निकाल लेके मंगलसूत्र भी खोल अब के गहना मंगल डेढ़ दू लाख के गहना है डेढ़ दू लाख के है ना 20,000 में डेढ़ दू ई लाख चीज अहाँके पहिले सोचे के चाही ई चीज नहीं सोचलियै कि गहना छमकाबै छियै लेकिन जकर पाइ लेले छियै तकर पाइ के अहाँके बाप देत कि दादा देत कि परदादा देत उ देथिन उ देथिन हिनका तऽ भापो नहीं निकलै है ई कोन पकड़ के हम चांद देखा दे कान पकड़ के चांद देखा दे आइ दिन से हमरा लग पाइ लेबे ला नहीं आयल अइबो करब तो सोच समझ के आयब आब हम बुझ गेली कि अहाँ केहन छी छी अहाँके देख के तऽ हमरा घिन आबैया अहाँके मौगी के देख के घिन आबैया बड़ रुपया नहीं तऽ जा रहल छी हम जहिया पाइ दऽ देब तहिया गहना लऽ जायब हमर गहना गुड़िया सबटा लऽ गेलै बाप जय अलवा लेना लेना कथी फेर और छमका ले गए कर्जा महाजन उठा के गहना छमका लेना जे जे लोग के देखता से से के शौक लगल रहता से फलमिया के ई देखा लिया हमरो खरीद लिया जते बाप अराज नहीं छल जमीन जथा सब बिकवा दिला तू तो या गहना छमकावे में चमचिकनी मौगी गे कहे नहीं कर कहे नहीं आमदनी अठन्नी आ खर्चा रुपैआ से वाला पैर करै छथि। बापके अलुआ ने आमदनी एकोटा के होइया एको रुपया के आ खर्चा करैमे एकदम भुगतान करैमे तोरा लाखक लाख 50-50 हजार रुपैआ खर्चा कऽ दै छै। आँय। कर्जा उठा उठा के गाना छमकेला अब लऽ लेले ने केहन मोन भेलो कहे नहि कर अनकर चीज छमकौआ आब छीन ला तऽ मुँह भऽ गेल कौआ सएह वाला पैर भऽ गेलो तोरा कौआ सनके मुँह भऽ गेलो ने। एकरा समझाबै छलियै गे मौगी कर्जा महाजन उठा के नहि ई सब चीज ले नहि ले, तैयो हमरा जबरदस्ती कर्जा उठबै लए भेज दै छल। आँय देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै केहन हमर बहू छलै चमचिकनी। आँय सब किछुके शौख राखने है कन, लेकिन औकात है है ले नहि। आँय ओते 100 रुपैआ कमे है है ले नहि। आ देखियौ ने कर्जा उठा उठा के गहना सब ठमका लेलकै आ देखलियै महाजन वाली एलै छीन के लऽ के चलि गेलै। मुँह केहन भऽ गेलै कौआ सनके भऽ गेलै ने। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर कोनो चीजके शौख अहाँके पूरा करैके यऽ तऽ अपन कमा खटाके अपना पास पैसा देख लियौ कते आमदनी यऽ ओहि हिसाबसँ अहाँ खर्चा करियौ तब नीको लागै छै। आ कहै नहि कहावतमे चार पर खरना कान पर बीड़ी से वला पैर करबै तऽ एनाहिते हैत। जेनाकि हमरा बहूके सबटा गहना छीनके लऽ के चलि गेलै आ मुँह केहन भऽ गेलै देखलियै नहि कौआ सनके भऽ गेलै, तेनाहिते कौआ सनके अहूँ सबके भऽ जायत।